नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। राष्ट्रपति के हृदयघात भेलाक बाद अस्पताल बहरना कयल गेल मुख्य प्रसंग। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल के हृदयघात भेल अछि। आइ भिनसर अचानक धड़कन में समस्या भेलाक बाद हिनका शहीद गंगालाल राष्ट्रीय हृदय केंद्र बांसबाड़ी में लऽ जाओल गेल छल। हिनका हृदयघात भेल बाद धड़कन के बंद ध्वनि खोलल गेल अस्पताल स्रोत जानकारी सेहो देलक अछि। एहि विषय में राष्ट्रपति के कार्यालय, सचिवालय आ अस्पताल आधिकारिक सूचना नहि देने अछि। राष्ट्रपति कार्यालय के प्रवक्ता शैलजा रेग्मी भट्टराई अपना के एहि विषय में बुझब बाकी रहल कहैत किछु देर में फोन करऽ लेल आग्रह केलनि, मुदा किछु देर के बाद ओ अपन मोबाइल स्विच ऑफ केने छथि। राष्ट्रपति पौडेल के प्रेस सलाहकार किरण पोखरेल सामान्य चेक जांच मात्र कयल गेल कहैत ठोस सूचना उपलब्ध नहि करौलनि। एहिना गंगालाल अस्पताल के कार्यकारी निर्देशक डाक्टर चंद्रमणि अधिकारी अपने एहि विषय में नहि बाजब कहैत राष्ट्रपति के सचिवालय में बुझबाक लेल आग्रह केने छलनि। राष्ट्रपति पौडेल के बीतल महीना इलाज के लेल भारत लऽ जाओल गेल छल। जनकपुर धाम के गंगा सागर के डील में रहल डीप बोर्डिंग से पानी एनाइ बंद भेल अछि। 24 घंटा सप्ताह पानी बहि रहल ई बोर्डिंग में पानी आबब बंद भेलाक बाद स्थानीयवासी सब प्रभावित भेल छनि। पीबाक लेल सफा पानी के लेल ई क्षेत्र व्यापारिक, व्यावसायिक एवं बटुआ आ पर्यटक मात्र नहि भऽ कऽ दर्जनों व्यवसायी संगे स्थानीयवासी सबके सेहो मुख्य पानी के स्रोत के रूप में ई बोर्डिंग सँ एक हफ्ता एम्हर सँ पानि आबब बंद भेल स्थानीय कपड़ा व्यवसायी राजू साह जिक्र केलनि। करीब 10 वर्ष पहिने धरि अधिक पानि आबैत आयल आ बोर्डिंग अचानक बंद भेल छल तऽ 2072 साल बैसाख में आयल बड़का भूकंप के बाद ई बोर्डिंग फेर सँ अपने चलल छल। करीब 600 फीट नीचा रहल ई बोर्डिंग सँ पानि एनाइ बंद भेला सँ बड़का प्राकृतिक संकट के संभावना के संकेत केला सँ प्राकृतिक संरक्षण में जोर देबऽ अखन के आवश्यकता रहल प्रदेश सांसद राम आशीष यादव जिक्र केलनि। सौंदर्यीकरण के नाम में पोखरि के चारू दिस कंक्रीट के देवाल लगाबऽ कदापि उचित नहि रहल जिक्र करैत ओ पोखरि के चारू दिस वृक्षारोपण करऽ ऊपर जोर देने छथि। सरकार के व्यवस्था आ राजनीतिक घिचातानी के कारण राजर्षि जनक विश्वविद्यालय के स्थापना काल के छोटी समय में अपन अस्तित्व बचाबऽ में समस्या भेल अछि। समय में पदाधिकारी, कर्मचारी आ आवश्यक भौतिक संरचना पाबऽ नहि सकला सँ 6 वर्ष पहिने स्थापना भेल आ छोटे समय में ई विश्वविद्यालय धराइसी बनैत गेल अछि। विश्वविद्यालय स्थापना भेलाक बाद संस्थापक उपकुलपति के जिम्मेवारी पेने प्राध्यापक भरत झा के कार्यकाल समाप्त भेलाक बाद सरकार विश्वविद्यालय के दोसर उपकुलपति देबऽ नहि सकल अछि। 2078 पुस 27 में स्थापना उपकुलपति झा के सेवा अवधि समाप्त भेल छल। एहि के करीब 3 महीना धरि विश्वविद्यालय उपकुलपति विहीन रहल तऽ तत्कालीन प्रधानमंत्री शेर बहादुर देउवा विश्वविद्यालय के उपकुलपति के हैसियत सँ 2078 चैत 25 गते शिक्षा, समाज तथा कानूनी संकाय के डीन प्राध्यापक डाक्टर शैलेन्द्र नारायण मल्लिक के उपकुलपति के अतिरिक्त जिम्मेवारी तोकने छलनि। वएह मिति में व्यवस्थापन संकाय डीन जुगेश्वर साह के रजिस्ट्रार के जिम्मेवारी देल गेल। तहिना उपकुलपति के अतिरिक्त जिम्मेवारी समेत प्राप्त केने मल्ल के उमेर हद के कारण 2079 बैसाख 1 में अनिवार्य अवकाश पेने छलथि। विश्वविद्यालय पदाधिकारी विहीन रहला सँ बीतल 4 महीना सँ शिक्षक कर्मचारी तलब पाबऽ नहि सकल शिक्षक रवि राज साह जिक्र केलनि। हिनकर अनुसार विश्वविद्यालय में शिक्षक सब दिस उप प्रधानाध्यापक 26 गोटे, अधिकृत स्तर के 7 गोटे आ सहायक प्रथम स्तर के 8 गोटे, तहिना श्रेणी विहीन 6 गोटे क जमा 47 गोटे दरबन्दी रहलो पर अखन दरबन्दी बमोजिम के शिक्षक कर्मचारी नहीं रहल छनि। किछु अवकाश पेलनि तऽ किछु गोटे विश्वविद्यालय के दयनीय अवस्था देख कऽ वैकल्पिक बाट रोजने शिक्षक साह जिक्र केलनि। अखन स्थानीय प्रधानाध्यापक 3-4 गोटे आ वएह संख्या कर्मचारी संगे 35 गोटे कोर्स करार शिक्षक कार्यरत रहल हिनकर कहब छल। विश्वविद्यालय के एकटा मात्र आंगिक कैंपस ई रहलो पर ई अखन प्रमुख विहीन रहल अछि। बीतल जेठ 8 में कैंपस के प्रमुख विनोद कुमार कर्ण के 2 वर्षीय सेवा अवधि समाप्त भेलाक बाद कैंपस प्रमुख विहीन बनल अछि तऽ कौन बैसाख में प्रमुख के पद से राजीनामा देलो पर कुलपति नहीं रहला के कारण हिनकर राजीनामा स्वीकृत होबो नहीं सकल छल। विश्वविद्यालय में उपकुलपति, डीन आ कैंपस प्रमुख विहीन भेलाक बाद सबटा काम काज एहिसँ ठप्प सेहो भेल अछि। कैंपस प्रमुख आ डीन सबके उपकुलपति नियुक्ति कर कानूनी व्यवस्था रहल कारण पहिला उपकुलपति के नियुक्ति नहि भऽ कऽ विश्वविद्यालय के अन्य काज आगा बढ़ाबऽ बताओल गेल अछि। विश्वविद्यालय में करीब 500 विद्यार्थी रहल छनि तऽ एम्हर विश्वविद्यालय में उपकुलपति नियुक्ति के लेल सरकार 2 बेर दरखास्त आह्वान केलो पर अखन धरि नियुक्ति करऽ नहि सकल अछि। पहिल बेर बीतल वर्ष के भादो अंतिम हप्ता दरखास्त आह्वान करैत शिक्षा मंत्रालय पुनः दोसर बेर 2080 बैसाख 4 में दरखास्त आह्वान केने छल। पहिल बेर के दरखास्त आह्वान आवेदन पड़लो पर शॉर्ट लिस्ट में 7 गोटे के नाम रहल छल, जाहिमे एहिके व्यवस्था करते सरकार पुनः उपकुलपति के लेल दरखास्त आह्वान केलो पर अखन अन्य प्रक्रिया आगा नहि बढ़ाओल गेल अछि। शिक्षा विज्ञान तथा प्रविधि मंत्रालय के प्रवक्ता दीपक शर्मा उपकुलपति नियुक्ति भेलाक बाद मात्र अपने जानकारी पायब संगे सरकार परिवर्तन भेलाक बाद प्रक्रिया में रहल सबटा कामकाज फेर से शुरू होबा के कारण से 2 बेर दरखास्त आह्वान करऽ पड़ल हिनकर कहब रहल छल। शिक्षा समाज तथा कानूनी संकाय के डीन प्राध्यापक डॉक्टर शैलेंद्र नारायण मल्लिक उमेर हद के कारण अनिवार्य अवकाश पेने बाद ई संकाय डीन विहीन बनल अछि। महोत्तरी में 21 वर्षक महिला के जबरदस्ती करने के आरोप में 45 वर्षक पुरुष के नियंत्रण में लेल गेल अछि। नियंत्रण में रहल जिला के बर्दिवास नगरपालिका 10 खैरबन्ना रहनिहार 45 वर्षक सोम बहादुर थिंग रहल प्रहरी जानकारी देलनि। थिंग ई महिला के बर्दिवास नगरपालिका 10 खैरबन्ना स्थित खैरबन्ना झोरा नदी कात के रहल जंगल में ल जाकर जबरदस्ती करनी के उजूरी के आधार में इलाका प्रहरी कार्यालय बर्दिवास खटल प्रहरी हिनका नियंत्रण में लेने अछि। अहिना एहि संबंध में थप अनुसंधान समेत भ रहल प्रहरी जानकारी देलक अछि। धनुषा के लक्ष्मीनिया गाउँपालिका में महिला सबके वित्तीय साक्षरता तालिम शुरू कयल गेल अछि। लक्ष्मीनिया गाउँपालिका के आर्थिक सहयोग में प्रगतिशील बहुउद्देशीय कृषि सहकारी संस्था लिमिटेड 7 दिवसीय तालिम रवि दिन से शुरू केने छल। तालिम विपन्न गरीब आ कृषक के 55 गोटे महिला के सहभागिता रहल अछि तऽ पालिका के दिस से 2 आ आयोजक के दिस से 2 क 4 गोटे प्रशिक्षक 1 हप्ता धरि महिला सबके वित्तीय साक्षरता संबंधी तालिम देबऽ लागल जानकारी देल गेल अछि। तालिम में महिला सबके अपन वित्तीय स्रोत के पहचान, बचत, लगानी आ सुरक्षित करऽ विधि व्यवहार सिखायल जाय तऽ तालिम के मुख्य उद्देश्य पालिका में रहल महिला सबके वित्तीय विषय में जानकारी देनाइ रहल प्रशिक्षक सरोज कुमार यादव जानकारी देलनि। तालिम में बैंक खाता खोलब विधि, खर्च करब बानी, लगानी आवश्यकता आ पैसा के महत्व संबंध में महिला सबके सिखायल जायत। ई अनुत्पादन खर्च घटा कऽ उत्पादन मुल्क में क्षेत्र में महिला के लगानी आ घर परिवार आर्थिक रूप में सबल हैत विश्वास समेत कयल गेल अछि। महोत्तरी के मठियानी नगरपालिका नगर क्षेत्र भीतर के जगह के वर्गीकरण केने संगे नगर क्षेत्र भीतर रहल जगह के कित्ता काट समेत खुला केलक अछि। मठियानी नगरपालिका के प्रमुख हरिप्रसाद मंडल एकटा कार्यक्रम के बीच बहुउपयोग क्षेत्र वर्गीकरण के कार्य संपन्न के सार्वजनिकीकरण केने छनि। मठियानी नगरपालिका अपन क्षेत्राधिकार भीतर के जगह सबके कृषि क्षेत्र दिस 1686.718 हेक्टर, व्यवसायिक क्षेत्र दिस 17.628 हेक्टर आ सांस्कृतिक क्षेत्र दिस 2.400 हेक्टर, तहिना नदी जनीय आ पोखरि क्षेत्र दिस 64.776 हेक्टर संगे औद्योगिक क्षेत्र दिस 26.842 हेक्टर आ सार्वजनिक क्षेत्र दिस 65.694 हेक्टर संगे आवश्यक क्षेत्र दिस 1054.774 हेक्टर जगह वर्गीकरण कयल गेल अछि। नगरपालिका के वर्गीकरण कयल गेल जगह सब जमा 34,397 कित्ता रहल आ मंगल दिन से सब जगह के कित्ता काट खुला कयल गेल जानकारी देल गेल अछि। नेपाली कांग्रेस के सभापति शेरबहादुर देउवा मंगल दिन सिंगापुर जा रहल छनि। स्वास्थ्य संबंधी नियमित फॉलोअप के लेल देउवा आइ राति 11 बजे सिंगापुर एयरलाइंस मार्फत जाय लागल हिनकर सक्रिय सचिव भानु देउवा जानकारी देने छनि। पेट सम्बन्धी समस्या भेलाक बाद हिनका किछु वर्ष पहिनहिसँ सिंगापुरके अस्पतालमे नियमित इलाज होइत आयल अछि। हिनका संग हिनकर पत्नी आरजू देउबा सहित सिंगापुर जाय लागल छनि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन के दाम आइ तोला के 300 रुपैआ सँ बढ़ल अछि। काल्हिखन 1,12,400 रुपैआ में कारोबार भेल सोन के दाम आइ 1,12,700 रुपैआ में कारोबार भऽ रहल अछि। अहिना चांदी के दाम तोला के 5 रुपैआ सँ बढ़ि कऽ 1,450 रुपैआ में कारोबार भऽ रहल अछि। टुडे समाचार में आब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। काबुल में लाश करऽ के ठाम के आब अभाव होबऽ लागल अछि। काबुल नगरपालिका शहर में रहल चिहान में मृतक के गाड़ऽ ठाम नहि रहल बतबैत बीबीसी हिंदी जानकारी देलक अछि। नगरपालिका आब काबुल के नागरिक के मृतक के शहर बाहर दोसर ठाम में लऽ जाय बतौलक अछि त काबुल शहर में 300 सँ बेसी चिहान स्थल रहल अछि, मुदा कयो वर्ष सँ चलैत आयल युद्ध के कारण आब लाश गाड़ऽ के ठाम सब के अभाव होबऽ लागल खबर में उल्लेख कयल गेल अछि। शहर में बढ़ैत गेल जनसंख्या आ अवैध बस्ती के निर्माण के कारण सेहो खाली ठाम के अभाव भेला सँ नयाँ चिहान निर्माण होबऽ नहि सकल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मँगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।